सिन्दूर जे विवाहित महिलाके प्रमुख श्रृंगारमे सँ अबैत अछि, किया तऽ विवाहे सिन्दूरसँ होइत अछि। अपन सबके सनातन धर्ममे सिन्दूरके बहुत महत्व देल जाइ छै, किएक तऽ विवाह भेलाके बाद देखबै हरेक महिला सिन्दूर लगेने रहै छै। एकर पाछू लेकिन वैज्ञानिक तथ्य सेहो छै, सिन्दूर किया लगायल जाइ छै ओहिके विषयमे। तऽ आइ हम किछु वैज्ञानिक तथ्य कहै छी। सिन्दूरमे हरदि, चून आ मरकरीके मिश्रण होइ छै, जे अहाँके त्वचाके ठण्डक पहुँचबै छै। मरकरी मानसिक तनावके सेहो कम करै छै। आ अपना सब सिन्दूर खास कऽ के देखबै महिला सब बीच माँगमे लगबै छथिन। सिन्दूर की करै छै, जतऽ अपना सब बीच माँगमे लगबै छी ओहिठमनके जे सुप्राट्रोक्लियर नस रहै छै, जतऽसँ शरीरके अनेको महत्वपूर्ण नस आ ऊर्जाके केन्द्र बनायल जाइ छै, ओहिठमन जखन अपना सब सिन्दूर लगबै छियै तऽ एहिठमन दबाव पड़ै छै, जाहिसँ रक्त सञ्चार नीक बनल रहै छै।